साहब कतेक दुख हम संसार में, बाबा हो बाबा की लिख लो कपार में, बाबा हो बाबा की लिख लो कपार में। हो डूब जतै दुनिया हमर नोरक धार में। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जही में आहा विराजीना। हे मैया आहा विराजीना, श्यामा आहा विराजीना। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में एक अजब नजारा देखा है, एक अजब नजारा देखा है, एक अजब नजारा देखा है। कावर लगैया बड़ भारी, ओ बाबा कोना अहाँ धाम आबी। बैसल छी जाको बाबा अपने मसान में, यो बैसल छी जाको बाबा अपने मसान में। बसहा नचैया देखू बीच शमशान में। कनिए टा सँ अछि मनोरथ जैतो बाबा धाम, माया मोहक भव बंधन में, माया मोहक भव बंधन में छूटल दैवक नाम। बोलो भैया राम राम। संगीत यदि मूलतः अहाँ सीखऽ चाहबै या मूलतः अहाँ परोसऽ चाहबै तऽ ओहिके लेल समय चाही। लोक लग अखुनका जे दौरके संगीत लोक सीखै छै ताहिमे समय नहि देबऽ चाहै छै। एम्समे बुझू तऽ जान मारऽ लागल हमरा। लोक कहै छै एम्स बहुत बढ़िआँ, लेकिन हम एहि वीडियोके माध्यमसँ कहि रहल छी, हमरा लग एखनो तक ओ रिपोर्ट अइ जे एम्समे हमरा सङ्गे एतेक गलत इलाज कयल गेल जे गंगारामके डॉक्टर लहरी सर जे हमर इलाज करलथि ओ हमरा कहलथि जे आप केस कर सकते हो एम्स पे, आपके साथ इतना गलत इलाज किया है। नमस्कार, जय मिथिला। हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज़। अभी हमरा साथ मौजूद छथि मिथिलाके मैथिलमे सुप्रसिद्ध संगीतकार आओर साथ ही साथ कहि सकै छियै जे मिथिलामे मैथिलके लेल बहुत जादा सङ्गीत निकालखिन आओर बहुत जादा वायरल भेलखिन अपन पूरा संघर्षसँ, नहि कि दोसरके सपोर्टसँ, अपन मेहनत करैत करैत अभी तक बढ़िआँ मुकामपर मैथिलीमे एलखिन हेँ। आओर हिनकासँ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब जे अभी तकमे हिनकर कोन कोन गाना सबसँ जादा वायरल भेलखिन आओर मिथिलाके लेल ई अपन की योगदान देलखिन हेँ आओर मैथिल मैथिलीमे किया अभी जेना देख रहल हेबै जे हाल फिलहालमे बहुत एहन कलाकार सब छै जे वायरल होबऽके लेल आओर किछु पैसा कमाइके लेल अश्लील गाना सबपर उतरि गेलखिन हेँ, जे अश्लीलता फैलाबऽ लेल, मिथिलाके बर्बाद करऽके लेल उतरि गेलखिन हेँ। एहि सब मुद्दापर हिनकासँ विशेष बातचीत करब आओर जानब जे अभी तक अगर हिनको मनमे कहियो ख्याल विचार एहन तऽ आबऽके चाही ने जे हमहूँ अश्लीलतापर जायब तऽ जादा पैसा कमायब, या एना किछु गलत विचार अयबाक चाही जे कि आइ तक हिनका चैनलपर या फिर ई जतऽ गाना गेलखिन कोनो प्लेटफॉर्मपर एकोटा अश्लीलता गानाके उपयोग या प्रयोग नहि केलखिन। आउ हिनकासँ विशेष बातचीत करै छी आओर जानकारी लै छी। सबसँ पहिले अहाँके ए टी एम न्यूज चैनलपर स्वागत अछि। अपनो सबके बहुत बहुत स्वागत सब आओर देखनिहार सब गोटेके सेहो जय मिथिला जय मैथिली प्रणाम, हर हर महादेव। आइ बाबाके पूजा कऽ कऽ आयल छी तैँ त्रिपुण्ड देखैत हैब अपना सब अपने सब। बहुत बहुत स्वागत अइ अपने सबके। बड़ा नीक प्रश्न रखलहुँ हेँ अहाँ सब। प्रायः भक्तिभावसँ तऽ बचपनसँ जुड़ल छी हम आ गीत सङ्गीतके विचार ओ हमरा बचपनेसँ हृदयमे छै, जकर हम प्रयास रखलियै जे एखन तक नीके सङ्गीतके हम चर्चा करी, जे ओकर एकटा अलग स्तम्भ होइ छै जे मानि लिअ अहाँ नीक सङ्गीतके प्रेरक जँ बनबै तऽ अहाँके सभठाम इज्जत भेटत, सम्मान भेटत, सएह सब। जेना मिथिलामे अहाँके सबसँ पहिल गाना जे वायरल भेल रहै मैथिलीमे से श्यामा गजब शहर दरभंगा, एहिके विचार अहाँके केना एलै जे अहाँ अगर एकर गाना के लिखलखिन? अगर लिखने हेथिन तऽ अहाँ गाबऽसँ पहिले सोचने हेबै जे वायरल हेतै या नहि हेतै, तऽ कनि एकर विख्यातसँ बतैबतियै आओर दू लाइन हम गाबिकऽ सुनैबतियै हमर दर्शकके। देखियौ, एहि गानापर बहुत प्रश्न उठलै आ चूँकि कोइ कहलखिन हम लिखने छी, कोइ कहलखिन हम लिखने छी। एक्चुअली एहि गानाके जे जन्म भेलै ओ मुखड़ा बनल रहै ओहि समयमे बुढ़िया मैयाके अङ्गना देखू चमचम चमकेना। ई मुखड़ा श्रीश जी बनौने रहथिन आओर अन्तरा तऽ बादमे फेर लिखेलै। तऽ ई गीत के ओहि समयमे हमरा सबके बीच एखन नहि रहला पवन नारायण जी, तऽ हुनकर स्टूडियोमे हमरा सब रिकॉर्डिंगके पर्पस बनौलियै। गुरुदेव रहथिन हुनका म्यूजिक डायरेक्टिंगमे। गीत बनबो केलै, लेकिन रिकॉर्डिंग जखन होइ छलै ताहि टाइममे एकटा विक्की जी छथिन, विक्की झा राइटर, ओ हमरा सङ्गमे सेहो रहथिन। तऽ हमरा स्टूडियोमे कहलखिन, हम दुनू आदमी सङ्गे रहियै स्टूडियोमे, तऽ ओ कहलथि हमरा, भाइ यौ एकरा आओर नीक कऽ सकै छियै हम। कहलियै की? तऽ श्यामा अजब शहर दरभंगा जाहिमे अहाँ बिराजिना। हम कहलियै नीक शब्द अइ। कहलियै अजबके बदलामे गजब कऽ दियौ। तऽ ओ भेलै, मुखड़ा बनलै। ताहिके बाद श्रीजीके थोड़े मन अथियो भेलनि जे हमर गीत केना, लेकिन फेर ओहो सम्बोधन केलखिन जे नहि चलू, गीत नीक बनलै तऽ कोनो बात नहि। फेर ओ कहलखिन जे एकटा अन्तरो हमर रहऽ दियौ ओहिमे। तऽ उएह ओहि अन्त एकटा अन्तरो लिखलखिन विक्की जी आ श्रीश जी सभगोटा मिलेके। तहन तीनू आदमी एकठाम बैसि कऽ ओहि गीतके फेरसँ लिखायल गेलै, बीचे राजमे मन्दिर चमके, ईसभ। आ लास्टवला जे दूटा अन्तरा रहलै से श्रीशे जीके रहलनि। तऽ एहि गीतके एना एना कऽ भेलै। आ ओहि समयमे हमरा सभके ई नहि रहए मनमे जिज्ञासा जे मानि लिअ ई गीत चमकबे करतै। चूँकि ओ रिकॉर्डिंग भेलै गीत, ताहिके बाद मार्केटमे नहि एलै। किछु कारणवश स्टूडियोके किछु एहन व्यग्नता एलै जेकि मार्केटमे नहि आबि सकलै। मुखिया इलेक्शन आयल छलै ओहि समयमे, तऽ प्रचार कैसेट हम बनबै छलियै मधुबनीमे। ओहिमे हम लाइवमे गाबि देलियै। ओ ओहि समय मेमोरी छलै, तऽ ओहिमे अहाँके फेमस भेलै। लोक एक दोसर मेमोरी होइत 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 पूरा मिथिलाञ्चलमे फैललै। बादमे जखन एम एम पी हमरासँ जुड़ला तऽ तहन एकर म्यूजिक बना कऽ ए पी मे रिकॉर्डिंग भेलै आ एम एम पी पर अपलोड भेलै। कनि हमर दर्शकके ओ वाला गाना दू लाइन गाबि कऽ सुनबितियै। हे श्यामा गजब शहर दरभंगा जहिमे अहाँ विराजिना, हे मैया अहाँ विराजिना, श्यामा अहाँ विराजिना, श्यामा गजब शहर दरभंगा जहिमे अहाँ विराजिना, बीचे राजमे मन्दिर चमकै धूप गुगुलसँ अङ्गना गमकै, हे भद्रकाली कहाँ भी न मैया, कोई लखमाली कहाँ भी न, श्यामा गजब शहर दरभंगा जहिमे अहाँ विराजेना। जेना मिथिलामे माँके गीत गाबिकऽ अहाँ एतेक आगाँ बढ़लियै आओर मिथिलामे एकटा गीतके क्षेत्रमे, सङ्गीतके क्षेत्रमे सम्राट कहाबै छियै, आओर बहुत सा कलाकार जे छै जे सम्राट कहाबै छथिन, ओहो सब अश्लीलता सेहो गाबऽ लगलखिन, भजन करैत करैत अश्लीलताके क्षेत्रमे आबि गेलखिन। ओहिपर अहाँके की अपन विचार अइ जे ई कतऽ तक सही छै? देखियौ, अपन अपन लोकके थॉट होइ छै, विचार होइ छै, सोच होइ छै। ओहिमे हमर जहाँ तक विचार रहल हँ, एकटा कहल जाइ छै यदि असत्यतामे एतेक बल छै, मतलब अश्लीलतामे यदि एतेक बल छै जे मानि लिअ लोक वायरल भऽ सकैए, तऽ एकटा अनुभव करियौ जे जे आदमी सलील या भक्ति भजनसँ जुड़ल छै। अच्छा, सार एखनो जे छै वास्तविकता से तऽ भगवानेपर जाइ छै। हम अहाँ किछु कऽ लेबै तऽ ओ तऽ भगवानेके मतिसँ हेतै। मम इच्छा सर्वो नास्ति दैव इच्छा परम बल, तऽ भगवाने टाके इच्छासँ कोनो चीज होइ छै। तऽ यदि भक्ति गाबि कऽ, नीक चीज गाबि कऽ यदि, हँ, ओहिमे कने मेहनत ज्यादा लगै छै, चूँकि नीक चीज वायरल कम होइ छै आ गलत चीज यदि कोनो रहत तऽ ओ कनि वायरल ज्यादा होइ छै। एकर कारण ई छै जे लोक एहि दृष्टिकोणसँ नहि सुनै छै ओकरा जे एक बेर देखियै, से दृष्टिकोण नहि रहै छै। ओकर दृष्टिकोण रहै छै आखिर केलकै की, गेलकै की, जे एक बेर देखल जाय आखिर। हँ, लोक ओहू दृष्टिकोणसँ मोबाइलेपर देखियौ ने, लोक गलत वीडियोके एक बेर टच करत जे आखिर ओहिमे की भेल छै देखियै, आ नीक वीडियोके हँ ठीके छै। तऽ हमर जे उद्देश्य रहल सभदिन जे नीके चीज गाबी, चूँकि मानि लिअ नीक चीजके कनि आयु ज्यादा रहै छै। जेना देखैत हेबै जे अपन सबके अभी मिथिलामे हाल फिलहालमे जते नया नया गीतकार सब उत्पन्न होइ छै आ अश्लीलताके क्षेत्रमे सिर्फ बढ़ावा दै छै, जाहिसँ मिथिलाके बहुत हनन होइ छै, क्षति पहुँचै छै। जे मिथिला जे संस्कृतिके लेल जानल जाइ छै, पहचानल जाइ छै, ओहिमे बहुत मिथिलाके बर्बाद कर एक कहि सकै छी जे बर्बाद करऽके लेल उतरि गेल छै। तऽ ओ कलाकार सब चाहै छै जे हम मेहनत नहि करी आ कतेक जल्दी वायरल भऽ जाइ आ कतेक जादासँ जादा पैसा कमाबी। तऽ ओहि सबके लऽ कऽ अहाँके मनमे की ख्याल छै? ई गलत छै, बुझलियै? ई एना नहि होइ छै, एहि दुआरे जे मिथिला एज ए गार्जियन, मतलब सपोर्टर के अहाँके तऽ मिथिलेवासी, आओर एकटा सपोर्टर होइ छै गार्जियन। तऽ हमरा हिसाबसँ सङ्गीत क्षेत्रके सपोर्ट जे अहाँके केओ करैए तऽ ओ मिथिलावासी करैए। तऽ मिथिला एज ए गार्जियन, तऽ गार्जियन लग अहाँ कतेक काल झूठ बाजि कऽ काज करबै? तऽ गलत चीज कऽ कऽ अहाँ बेसी दिन तक ओकरा की कहि सकै छियै, नहि चलि सकै छियै मार्केटमे। आओर रहलै बात, तऽ अंट संट गाबि कऽ यदि अहाँ मार्केटमे आबि गेलियै, मानि लिअ स्थापितो भऽ रहल छियै या भऽ गेल छियै, ओ बेसी दिन तक चलयवला नहि छै। दोसर बात जे अनुभव करियौ ने, यदि अहाँ अश्लील चीज गौलियैए तऽ ओ अहाँके अपन घरमे नहि अहाँ बजा सकै छी, अपन बहिन बेटी अहाँके ओ गीत माय बाप नहि सुनि सकैए। तऽ हनन तऽ ओतहिसँ छै, मानसिकता हनन तऽ ओतहिसँ अहाँके उत्पन्न भऽ गेल, जेकि मानि लिअ हम अपन गीत गौले आ ओ हमर बाल बच्चा नहि सुनि सकैए। रहलै मैसेजके, तऽ गलत मैसेज तऽ मानि लिअ जाइते छै, ओकर प्रभाव मिथिलामे देखे रहल छियै जे नीक नीक समाजमे देखै छियै। हालाँकि डी जे पर प्रतिबन्ध लागल हए, बिहार सरकार एहिपर प्रतिबन्ध देलकैए जे डी जे यदि केओ बजा रहल छी कोनो भी फंक्शनमे तऽ आब हुनका 2.5 लाख रुपैआके जुर्माना लागत। ई हम नया नोटिस देखलहुँ हेँ। लेकिन नीक नीक परिवारमे हम देखै छियै जे डी जे पर लोक पहिले नर्तकी लबै छलै हन नाच करयके लेल, आइ काल्हि अपन घरके लोक एना नचै छै जेना नर्तकीसँ नीक नचै छै। कहैके मतलब ई जे नाच तमाशा गीत गायन कोनो बेजाय नहि छै, लेकिन कोनो भी चीज लाइनसँ होइ छै ने तऽ ओ नीक लगै छै। हँ, तऽ से तरीका कनि बेतरीका भऽ गेल छै ई गीत सङ्गीतके लऽ कऽ। बाँकी तऽ मिथिलावासी अपन, हम इहो कहबै, यदि गायक बड्ड अश्लील गबै छै तऽ अहाँसभ सुनै छियै तैँ गबै छै। एहिसँ कतहु ने कतहु ई तऽ जे नीक कलाकार छै, जेना अभी देखियौ अश्लीलता गाना गाबै छै, तऽ जे नीक कलाकार छै हुनको सबके कहीं ने कहीं क्षति पहुँचैत हेतै। कतहु सुनैत हेतै जे कलाकारके बदनामीके घर एकटा होइत हेतै, जे बदनामियो सुनऽके मिलैत हेतै नीको कलाकार सबके। हँ, तऽ कहिते छै ने। मानि लिअ हमसभ जाइ छियै कतहु तऽ 10 आदमीके गोष्ठीमे मानि लिअ कोनो आदमीके अवहेलना होइ छै, अपशब्दसँ अवहेलना होइ छै, सुनि कऽ बेजाय लगैए जे बेकार जे छै से ओ आदमी एहि लाइनमे आबि कऽ एहि लाइनके बर्बाद कऽ रहल छै। ओना सङ्गीत से एकटा साधनाके विषय, कतेको इन्टरव्यूमे हम एहि चीजके चर्चा केलहुँ हेँ। सङ्गीत से एकटा साधनाके विषय, जे चीज अहाँके पाइसँ नहि भऽ सकैए, जे चीज अहाँके बहुत लोकलिटियो भऽ गेल ताहिसँ नहि भऽ सकैए। सङ्गीत यदि मूलतः अहाँ सीखऽ चाहबै या मूलतः अहाँ परोसऽ चाहबै तऽ ओहिके लेल समय चाही। लोक लग एखुनका जे दौरके सङ्गीत लोक सीखै छै ताहिमे समय नहि देबऽ चाहै छै। हमरा सब 4 साल, मतलब चौथा क्लासमे रहियै हम जाहि समयमे, 8-9 सालके उम्र हेतै हमर, ओहि समयसँ नानाजीके आशीर्वादसँ नानाजीके सान्निध्य धऽ लेलियै आ 4 क्लाससँ लऽ कऽ मैट्रिकके परीक्षा दैसँ पहिले हम एल्बम बनौलियै। अनुभव कऽ सकै छी, सातमा सालमे हमरा लोक कहलखिन जे नहि, आब अहाँ एकटा एल्बम बनबियौ, कैसेट बनबियौ, लोकके आब अहाँके आवाज नीक लगै छनि, हमसभ कैसेटमे सुनऽ चाहै छी। तऽ ओहि समयमे आर्थिक परिस्थिति एहन रहै जे लोकसँ रुपैआ किछु लऽ कऽ, किछु एम्हर ओम्हर कऽ कऽ तहन जे छै से जयश्रीसँ पहिल कैसेट हमर आयल छल। ई तऽ भऽ गेल जे अश्लीलताके क्षेत्रमे। ओहिसँ हटि कऽ जेना अभी सावन चलि रहल छै, सावनके दोसर सोमवारी काल्हि होबऽ जा रहल छै आओर अहाँ त्रिपुण्ड चान्दन सेहो कयने छी, महादेवके भक्त सेहो लागि रहल छी, तऽ महादेव अभी जेना दोसर सावन छै काल्हि, तऽ ओहिपर महादेवके लेल की जनता सबके सन्देश देबऽ चाहबनि आओर सोमवारीके लऽ कऽ, आओर एकटा सोमवारी पर किछु दू लाइनके गीत सेहो हमर दर्शकके सुनेबै? एकटा काल्हि परसूमे गीत आयल है, बहुत पुरान गीत छलै हुनकर, शायद छैला बिहारी जीके। ओ सङ्गीत किछु ओहिमे सँ लेने छियै आओर किछु अपना तरफसँ सेहो देने छियै। याद पूरा नहि अइ, लेकिन जतबा याद अइ सुना दै छी। कनिएटा सँ अछि मनोरथ जैतो बाबा धाम, माया मोहक भव बंधन में, माया मोहक भव बंधन में, छूटल दैवक नाम, बोलो भैया रामे राम, रामे राम हो भाई, बाबा के दर्शन ले मोन बेकौलिया। यौ कमरथुआ जा कऽ कहबै बाबा के दरबार में, हम पतित कहिया धरि रहबै लपटायल संसार में, लपटायल संसार में। ई गीत अपने सब अरविंद सिंह सांस्कृतिक मंच यूट्यूब चैनल पर छै, पूरा सुनि लेब आ प्रायः हमरा विश्वास है जे नीक लागत। सच्चिदानंद जी के ई नव रचना एकटा तेहनेमे डीजे पर नाचैवला गीत आयल आइसँ हँ 5-7 दिन पहिले, ओ गीतके सेहो बढ़िआँ अहाँ सब आशीर्वाद देलियै हन, खूब बढ़िआँ व्यूज जा रहल छै। ओ गीत छै जखन बाबा मसानीमे जाकऽ अपन अपन धुरी रमौने छथिन, बड़ा सुन्दर भावसँ एक लाइन ओहो सुनाबी। बैसल छी जाकऽ बाबा अपने मसानमे, यो बैसल छी जाकऽ बाबा अपने मसानमे, बसहा नचैया देखू बीच शमशानमे, बसहा नचैया देखू बीच शमशानमे। ई दुनू गीत अखन हमर आयल है आ अखन रिसेंटलीमे आबि रहल अछि एकटा एकटा हिन्दियो भजन गौलहुँ हन जे बहुत बहुत गोटे गौने छथिन। भोलेनाथ तुम्हारे मंदिर में एक अजब नजारा देखा है, एक अजब नजारा देखा है, एक अजब नजारा देखा है, भोलेनाथ तुम्हारे मंदिर में एक अजब नजारा देखा है। एकटा गीत और सच्चिदानंद जी के छनि, कावर लगैया बड़ भारी ओ बाबा कोना अहाँ धाम आबी, कावर लगैया बड़ भारी ओ बाबा कोना बाबा धाम आबी। ई सब गीत बहुत रास और गीत सब छै जे बहुत रास अपलोड होय लए बाँकी छै। सावन भरि प्रायः सब दिन एकटा के गीत चढ़ैत रहतै। दर्शक सबसँ हम आग्रह करब जे कमेंटमे जरूर हर हर महादेव लिखब। आओर एकटा दर्शकेके सवाल छै जे अहाँके द्वारा ऐलान कयल गेल रहै जे बटोही फिल्म हेतै, जेकर की भेलै, अभी तक किया नहि एलै? हेयौ बटोही फिल्म हम बड़ा मेहनतसँ बनौने छलहुँ हेँ, बुझलहुँ, लेकिन होइ की छै तऽ एक मतिसँ जे कोनो काम होइ छै ने तऽ ओ सक्सेस होइ छै। ओहिमे मूलतः एनाके बुझियौ जे हमर उदय लोकके हँ थोड़े खराब लगलनि, अनुभव कऽ लेने हेबै बेसी उजागरमे नहि कहऽ चाहै छी, संक्षेपेमे बताबऽ चाहै छी जे हमर उदय जे होइ छलै ने से किछु हमरा सङ्गमे रहनिहार लोकके खराब लगलनि, जकर वजह रहलै जे ओहि ओहि शागिर्दके जतेक लोक हमरा सङ्गे छलखिन से सङ्ग छोड़ि देलखिन। बटोही फिल्म शूट भेला बाद जस्ट बाद हमरा ग्लैंड भेलै कण्ठमे, जकर ऑपरेशन गङ्गाराम एम्समे बहुत दिन हमरा अहाँके प्रताड़ना कयल गेल, मतलब इलाज नहि कयल गेल ओतऽ। बहुत गोटे जबकि जानो पहचानके रहथि एम्समे, बुझू तऽ जान मारऽ लागल हमरा। लोक कहै छै एम्स बहुत बढ़िआँ, लेकिन हम एहि वीडियोके माध्यमसँ कहि रहल छी, हमरा लग एखनो तक ओ रिपोर्ट अइ जे एम्समे हमरा सङ्गे एतेक गलत इलाज कयल गेल जे गङ्गारामके डॉक्टर लहरी सर जे हमर इलाज केलथि ओ हमरा कहलथि जे आप केस कर सकते हो एम्स पे, आपके साथ इतना गलत इलाज किया है। लेकिन हम अपन मानि लिअ ऑपरेशन भेल, बादमे हम ठीक भेलहुँ तऽ हमरा नहि ओतेक ताल्लुकात रहल, हम ठीक भऽ गेलहुँ, कहलियै बाबाके नहि कोनो बात, कतहुसँ ठीक भऽ गेलहुँ। ओहीके दरमियान ओ फिल्म शूट भऽ कऽ जे हार्ड डिस्कमे रखायल रहै ओ अहाँके हड़पि लेलखिन एना कऽ बुझियौ। ओहिपर फेर कोनो परिचर्चा नहि भेलै। दोसर बात हम जे सभसँ जुड़य लगलियनि से किछु लोकके कहनाम रहनि जे नहि हमरे टासँ जुड़िके रहू अहाँ, तऽ हम तऽ ओनाहियो बचपनेसँ थोड़े आजाद रहयवला लोक छी, हम मास्टरी छोड़ि सकै छियै। तऽ कहैके मतलब जे नौकरी ना कर हमर एकटा उद्देश्य अइ। तऽ ओहिसभ वजहसँ ओ फिल्म रुकि गेलै। ओना कने एखन गृह कारज माया जञ्जालामे छी फँसल। बहुत जल्दी अहाँ सभके बीचमे नहि बटोही एलै तऽ 2-3 टा फिल्मके संरचना भेल छै, ओकरा अपने सबके देखायब। अहाँ सबके सहयोगो चाही ओहिमे। कने रहबै सब गोटे तऽ सब गोटे मिलेके नीक चीज देखाबऽके लेल छै। अपना सबके प्रेरित करबाक छै मिथिलावासीके, जे माटि पानि हम अहाँ ओल खम्हाउर तिलकोर जे मूलतः चीज बिसरि रहल छियै, चूल्हा चौका, ई सबके जीवन्त कऽ के रखबाक छै, जे हमर मिथिला वास्तविकमे ओ अइ जतऽ भगवान शंकर नौकर बनिके आयल छथिन। आखिर जाइत जाइत एकटा सवाल रहत जे भारत सरकार द्वारा सांस्कृतिक मंचके द्वारा सेहो सङ्गीतकार सबके आब मदद करल जा रहल छै, तऽ ओहिमे कतऽ तक लागैए जे सङ्गीतकार सबके मदद मिलतै आओर नीक नीक गाना जे मिथिलाके क्षेत्रमे जे सङ्गीतकार छथिन, जे मिथिलाके अस्तित्व छै, मिथिलाके जे कल्चरल छलै जे बिसरल जाइ छथिन, जे सङ्गीतके माध्यमसँ प्रकट करथिन आओर जे जिनका सबके जानकारी नहि छै हुनका सबके प्रकट करथिन? देखियौ, एखन जे म्यूजिक टीचरके बहाली भऽ रहल छै, ओहिमे कतहु ने कतहु जे समयमे श्री लालू प्रसाद यादव मुख्यमन्त्री बनल रहथिन या हुनका हुनका हाथमे जाहि समयमे सत्ता रहनि, ओहि समयमे एहिपर ओ जोर देलखिन। ओना हम हमरा सबके एखन वर्तमानमे जे 10 सालसँ, 10-15 सालसँ चला रहल छथि सरकार, नीतीश बाबूके हम कहबनि जे हिनका तरफसँ किछु सांगीतिक जगतमे जे हेबाक चाही से एखन तक नहि भऽ रहल छै। जेना हम जे प्रखण्डमे छी, झंझारपुर प्रखण्डमे, ओहि प्रखण्डमे एखन तक एकोटा नाट्य कला परिषद मंच हमरा नजरिमे नहि यऽ। हम अपन हमरा सबके वर्तमान विधायक जे नीतीश मिश्रा जी छथि, हुनकोसँ ई चीज हम एहि वीडियोके माध्यमसँ, रामप्रीत मण्डल जी छथि अहाँके सांसद, अहू बेर बनला हन, तऽ हिनका सबके कहबनि जे सांगीतिक क्षेत्रके बहुत बेसी जँ नहि तऽ मानि लिअ हमहूँसभ तऽ अहीँके वोटर छियै, हमहूँसभ तऽ अहीँके सपोर्टर छियै। कतहु ने कतहुसँ सरकारके तऽ हमहूँसभ नागरिक छियै, आ नागरिक ओ नागरिक छियै जे अहाँसभ कतहु अबै छियै तऽ सभसँ पहिले फूल माला लऽ कऽ कलाकारे रहैए अहाँके। मोदीजी आयल छलथि हन हमरा सभके एहिबेर दरभंगामे रैलीमे, जाहिमे गोपालजी बाबू हमरा सभके बजौने छलथि, तऽ कतहु ने कतहुसँ तऽ सरकारके या जे भी वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारीगण छथिन, ओ आयोजनमे हमहीँ सभ पहुँचै छियै। तऽ हमरा सभके ई नहि कहै छियनि जे 90 लाख दऽ दौथ, लेकिन जे वास्तविक सांगीतिक जगतके जे सङ्गीत मन्त्री छथिन, हुनका माध्यमसँ, जेना करोना महाकालमे एहन एहन बड़का भीषण दिन बितलै, ओहिमे सभ कलाकार धरने टा पर रहि गेलै, 1 टकासँ ककरो हेल्प नहि भेटलै। तऽ कहैके मतलब एहि सभ पर कनि ध्यान सरकारके देबाक चाही आओर आगू तऽ सोचथिन उएह सब। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे अहाँ अपन एते बहुमूल्य समय हमरा देलहुँ। आओर बता दी जे अभी मिथिला सम्राट छलथि हमरा साथ जुड़ल आओर हिनका पास किछु समयके अभाव, हमरा पास तऽ बहुत एहन सवाल छलै जे हिनकासँ हम करितहुँ, मगर किछु समयके अभावके कारण हिनका आइ फ्री कऽ रहल छियनि। फेर हम दोसर वीडियो बनाकऽ हिनकासँ जुड़ब आओर विख्यातमे जानकारी लेब जे हिनकर की संघर्ष रहलै। अहाँ सबके वीडियो अगर नीक लागल हुए तऽ जादासँ जादा शेयर करब आओर हिनको हिनकर जे ऑफिशियल अरविन्द सिंह सांस्कृतिक मंच जे चैनल छै, ओहिपर जाकऽ यूट्यूबपर प्यार दियौ आओर सब्सक्राइब करियौ चैनलके, हिनको सपोर्ट करियौ जे मिथिलाके लऽ कऽ एतेक नीक विचार राखै छथिन, मिथिलाके लेल एतेक नीक सोचै छथिन। बहुत बहुत धन्यवाद।